नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। एसएलसी परीक्षा चारिम दिन आई विज्ञान विषय के परीक्षा सम्पन्न। 2 गोटे नकली परीक्षार्थी, 1 गोटे गार्ड निलंबित। जेठ 14 में संविधान बनत प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई के दावी। पश्चिम सेतु आयोजना से देश में विकास में नया आयाम थपायत वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री लेखराज भट्ट के कहब। जलेश्वर कारागार में 2 महिला कैदी बीच झगड़ा। जेठ 14 भीतर संविधान नहीं बनत राष्ट्रीय जनशक्ति पार्टी के अध्यक्ष एवं पूर्व प्रधानमंत्री सूर्य बहादुर थापा के ठगुआ। एसएलसी परीक्षा चारिम दिन आई विज्ञान विषय के परीक्षा सम्पन्न भेल अछि। आई परीक्षा के क्रम में धनुषा जिला के विभिन्न स्थान से 2 गोटे नकली परीक्षार्थी आ 1 गोटे गार्ड के निलंबित कयल गेल अछि। परीक्षा के मर्यादित बनाब एहि सुरक्षा में कड़ाई कयल गेल आ वएह क्रम में चेक जांच कयला पर जिला के यदु कोहा क केन्द्र से संजय यादव आ बरकुरबा माध्यमिक विद्यालय स्थित केन्द्र से नाम खुजल नहि सकल एक विद्यार्थी के निलंबित कयल गेल अछि। तहिना क जिलाक ढलकेबर स्थित परीक्षा केन्द्र से अमर्यादित तरीका से परीक्षार्थी सबके चीट चोरी कराबि रहल अवस्था में 1 गोटे निरीक्षक के निलंबन कयल गेल जनाओल गेल अछि। निलंबन में पड़ल निरीक्षक में नेत्र कुमारी पहाड़ी रहल जनाओल गेल अछि। निलंबित गार्ड तथा विद्यार्थी सबके पकड़ाव क जिला प्रहरी कार्यालय धनुषा लाओल गेल आ ओकरा सबके सब ऊपर सार्वजनिक अपराध मुद्दा चलायल जायत मुद्दा फाटक इंचार्ज प्रहरी निरीक्षक खड़का जानकारी देने छथि। अन्य वर्षक तुलना में एहि वर्षक एसएलसी परीक्षा किछु हद धरि मर्यादित भेल देखल गेल बादो चीट चोराबा के प्रवृत्ति के कारण एखनो समाप्त होबय नहि सकला सँ चोरी के घटना सब यथावत रहल अछि। एहि बीच विद्यार्थी सबके चीट चोराबऽ सहयोग कयने शिक्षक मंच महोत्तरी के जिला अध्यक्ष दिनेश पांडे के पुलिस पकड़ाव कयने अछि। महोत्तरी जिला के जलेश्वर स्थित महेंद्र आदर्श कन्या उच्च माध्यमिक विद्यालय के प्रांगण से चीट लीक रहल समय पांडे के पुलिसक घुमुआ पकड़ाव कयने छल। पांडे के संग सँ चीट आ प्रश्न पत्रक फोटोकॉपी बरामद भेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जनौलक अछि। पांडे भ्रमरपुरा माध्यमिक विद्यालय में विज्ञान के शिक्षक रहल छथि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई शांति प्रक्रिया अंतिम चरण में पहुंचल दावा करैत जेठ 14 में संविधान बनत ठोकुआ कयने अछि। व्यवस्थापिका संसद अंतर्गत राज्य व्यवस्था समिति के बैसार में प्रधानमंत्री भट्टराई शांति प्रक्रिया पूरा भऽ कऽ तोकल गेल समय में संविधान बनत दावी कयने अछि। 2 वर्षक लेल निर्वाचित संविधान सभा 4 वर्ष पूरि चुकला बादो फेर सँ नया म्याद थप केनाइ राजनीतिक आ नैतिक दृष्टि सँ समेत अनुपयुक्त हैत प्रधानमंत्री के कहब छलनि। जेठ 14 में संविधान नहि बनल तऽ ओकर बादक अवस्था के अकल्पनीय हैत बतबैत भट्टराई तोकल गेल समय में शांति संविधानक काज सम्पन्न करऽ पड़त बतौने छलथि। वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री लेखराज भट्ट पश्चिम सेतु आयोजना से देश में विकास में नया आयाम थपायत बतौने छलथि। स्थानीय विकास मंच डोटी, कंचनपुर, कैलाली, डोढेलधुरा, बैतडी आ दार्चुला से संविधान सभा में प्रतिनिधित्व कऽ रहल महाकाली तटीय क्षेत्रक सभासद एवं स्थानीय आ क्षेत्रीय सरोकार वाला बीच आइ केने संयुक्त कार्यक्रम में मंत्री भट्ट पश्चिम सेतु आयोजना शुरू भेला बाद एहि सुदूर पश्चिम लगायत समग्र देश के विकासक केबाड़ खुलत बतौने छलथि। दक्षिण तथा मध्य एशिया के अमेरिकी उप सहायक विदेश मंत्री डाक्टर अलिसा आर्यास 5 दिने भ्रमण के लेल आई नेपाल आयल छथि। भ्रमण के क्रम में डाक्टर आर्यास काठमांडू में वरिष्ठ सरकारी पदाधिकारी आ नागरिक समाजक अगुवा सब संग भेंट करता। ओकरा बाद पोखरा के भ्रमण क विभिन्न व्यावसायिक तथा नागरिक समाजक नेता सब संग भेंट घाट के कार्यक्रम रहल अछि। पोखरा स्थित अमेरिकन कॉर्नर में विद्यार्थी सब संग युवा सरोकारक विषय में समेत छलफल करऽ के कार्यक्रम रहल जनाओल गेल अछि। डाक्टर आर्यास सन् 2010 अगस्त दक्षिण तथा मध्य एशिया के लेल अमेरिकी उप सहायक विदेश मंत्री के रूप में अपन कार्यभार सम्हारने छलथि। आर्यास के दुनू सरकारी आ निजी क्षेत्र में दक्षिण तथा मध्य एशियाली विषय सबके विस्तृत कार्य अनुभव रहल अछि। रथटक चंदीगाहपुर 3 गैराटारक एक युवती के अपने गामक महिला भारतक बरेली में भारतीय रुपया 25,000 में बिक्री कयने रहस्य खुजल अछि। इलाका प्रहरी कार्यालय चंदीगाहपुर मानव बेच बिखन में संलग्न रहल ओ महिला के पकड़ाव क कार्रवाई प्रक्रिया अगाडि बढ़ला बाद रहस्य बहरायल अछि। गैराटारक 17 वर्षीय युवती के फुसला क वीरगंज में उपचार करायब कहैत भारतक बरेली में लजा क बिक्री कयने गामक राम कुमारी धामी के इलाका प्रहरी कार्यालय चंदीगाहपुर पकड़ाव कयने अछि। ओकरा ऊपर मानव बेच बिखन एन अंतर्गत मुद्दा चलाओल जाय करैत इलाका प्रहरी कार्यालय चंदीगाहपुर जनौलक अछि। गत फागुन 27 गते अपन बेटी एकाएक लापता भेला बाद अभिभावक महिला बाल बालिका संजाल रथटा इलाका प्रहरी कार्यालय चंदीगाहपुर में जानकारी करौने छल। महोत्तरी आ धनुषाक दूटा जिला के लेल एक मात्र कारागार जलेश्वर कारागार में दू महिला कैदी बीच झगड़ा भेल अछि। ज्यान मुद्दा में सजाय काटि रहल महिला सब बीच झूल लगाबऽ के विषय में राति सुतऽ के समय झगड़ा भेल जलेश्वर के जेलर शोभेन्द्र ठाकुर जानकारी देने छथि। जेलर ठाकुर ज्यान मुद्दा में सजाय काटि रहल अमृता पासवान आ सीता मंडल बीच झूल लगाबऽ के विषय के लऽ कऽ झगड़ा भेल मुदा ओकरा सब बीच अवस्था सामान्य रहल बतौने छलथि। एम्हर स्रोतक अनुसार जेलर ठाकुर झगड़ा पश्चात ओहि कैदी बंदी सबके अपने मारपीट केने जनौलक अछि, मुदा एकर स्वतंत्र पुष्टि होबय एखन बाँकी रहल अछि। रथटक सखुबा धमोरा गाविस वार्ड नंबर 8 मंगनटोलक नहर में एक व्यक्ति के गोली दाई के हत्या कयल गेल लाश भेटल अछि। आइ भोर करीब 5 बजे के समय में अंदाजी 24-25 वर्षक तराई के रहनिहार जेहन देखल जा रहल एक युवक के लाश भेटल इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा जनौलक अछि। मृतक के दहिना कान के नीचा गोली लागल आ घटनास्थल से एक थन खोका बरामद भेल पुलिस जनौलक अछि। मृतक के केओ गोली दाई के हत्या केने होबय सकत पुलिसक अनुमान रहल अछि। एहि बीच रथटक गरुड़ा आ बेरिया गाविस में गोली चलला बाद एक गोटे के मृत्यु भेल अछि। मृत्यु होबयवला में 30 वर्षक पूनखली देवी रहल पुलिस जनौलक अछि। आइ दुपहर 3 बजे दिस अज्ञात समूहक गोली लागि कऽ पूनखली के मृत्यु भेल अछि। एम्हर हत्यारा के खोजी कार्य भऽ रहल पुलिस जनौलक अछि। संविधान सभाक अध्यक्ष सुभाष चन्द्र नेमाङ दल सब बीच में सहमति कायम भेल तऽ आगामी जेठ 14 भीतर संविधान जारी भऽ सकैत अछि बतौने छलथि। शान्ति आ संविधानक लेल सर्वदलीय युवा सभासद दबाव समूह आइ हुनक कार्यकक्ष में ज्ञापन पत्र बुझौला बाद ओ एहन बात बतौने अछि। संविधान सभा विवादित मुद्दा में सहमति खोजऽ के काज अंतिम चरण में पहुंचल संविधान आब में अपने समय आशावादी रहल हुनक कहब छलनि। युवा सभासद शान्ति आ संविधानक लेल निरंतर दबाव देनाइ आवश्यक भेल उल्लेख करैत नेमाङ कोनो भी हालत में सभासद उपत्यका छोड़ि कऽ बाहर नहि जाकऽ संविधानक लेल क्रियाशील होबय पड़त बतौने छलथि। एहि बीच राष्ट्रीय जनशक्ति पार्टी के अध्यक्ष एवं पूर्व प्रधानमंत्री सूर्य बहादुर थापा जेठ 14 भीतर संविधान कोनो भी हालत में नहि बनत ठोकुआ केने छथि। शान्ति प्रक्रिया, सेना समाजन, राज्य पुनर्संरचना जेहन महत्वपूर्ण विषय में उपलब्धि नहि भेल आगामी जेठ 14 भीतर संविधान जारी होबय के अवस्था नहि रहल बतौने छलथि। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी आ राष्ट्रीय जनशक्ति पार्टी म्याग्दी के जिला एकता अधिवेशन के लेल आइ म्याग्दी पहुंचल थापा बेनी में आयोजित पत्रकार सम्मेलन में एहन बात बतौने अछि। तहिना पत्रकार सम्मेलन में राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी के अध्यक्ष पशुपति शमशेर चबड़ा जेठ 14 भीतर संविधान जारी होबय नहि सकत ठोकुआ करैत भ्रष्ट दलक नेता सबके इतिहास के कटघरा में ठाढ़ करऽ पड़त बतौने छलथि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई सब नागरिक में राष्ट्रीय भावना के उजागर करऽ के लेल राष्ट्रीय स्वयं सेवा अभियान के शुरुआत कयल जायत बतौने छलथि। प्रगतिशील तथा देशभक्त सांस्कृतिक मंच द्वारा आइ आयोजित राष्ट्रीय स्रष्टा सम्मान कार्यक्रम के संबोधन करैत प्रधानमंत्री स्वयं सेवा अभियान के सफल बनाबऽ के लेल स्रष्टा सबके भूमिका महत्वपूर्ण हैत उल्लेख कयने छलथि। वएह अवसर पर प्रधानमंत्री नेपालक साहित्य कला क्षेत्र में योगदान देने जोड़ी जनवादी गायक जीवी टुरो और जीवन शर्मा लगायतक कलाकार सबके सम्मान केने छलथि। एहि बीच प्रधानमंत्री भट्टराई संवैधानिक निकाय में 2 सप्ताह भीतर नियुक्ति करऽ के प्रतिबद्धता व्यक्त केने छलथि। संसद के राज्य व्यवस्था समिति में आइ उपस्थित भेल प्रधानमंत्री भट्टराई ई बात बतौने छलथि। नियुक्ति के लेल इच्छुक व्यक्ति सब व्यक्तिगत विवरण लेबाक काज समाप्त भऽ चुकल जानकारी दैत मापदंड बनाबऽ के काज भऽ रहल भट्टराई बतौने छलथि। प्रधानमंत्री में नियुक्त भेलाक बाद वो 1 महीना भीतर नियुक्ति करऽ के प्रतिबद्धता व्यक्त केने रहथि। नेपालक एकमात्र रेलवे के आर्थिक गतिविधि के अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग छानबीन करऽ के निर्णय कयलक अछि। रेलवे के आर्थिक गतिविधि पारदर्शी आ संतोषजनक नहि रहल कहैत अख्तियार में शिकायत अयलाक बाद आयोग रेलवे के वार्षिक प्रतिवेदन आर्थिक गतिविधि छानबीन कयल जा रहल बताओल गेल अछि। एहिसँ पहिने अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग में रेलवे के कर्मचारी नियुक्ति महाप्रबंधक द्वारा रकम में गलत प्रयोग सहितक विषय में शिकायत आयल रहैक, मुदा एहि बेर रेलवे के कर्मचारी स्वयं बजट अनियमित रूपेण खर्च केने कहैत रेलवे के लेखा अधिकृत ऊपर छानबीन के लिए शिकायत दर्ज कराओल गेल छैक। अख्तियार में विगत 5 गते नेपाल रेलवे के लेखा प्रमुख रामेश्वर यादव के विपक्षी बनाकऽ शिकायत दर्ज कराओल गेल स्रोतक दावा रहल अछि। रकम के पैघ अनियमितता आ बजट के दुरुपयोग के कारणे नेपालक एकमात्र रेलवे जनकपुर जयनगर रेल सेवा के स्थिति दिन प्रतिदिन जर्जर होइत जा रहल बेर बेर आरोप लगबैत आबि रहल अछि। एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष प्रचण्ड कहलनि जे संविधान निर्माणक समय नजदीक आबि गेलाक कारणे तर्क कऽ कऽ अपन अपन विचार के ऊपर राखऽ सँ नीक दल सब बीच समझौता के समझ आबि गेल अछि। भरतपुर में आई एकटा कार्यक्रम के संबोधित करैत सब दल सबके त्याग कऽ कऽ विवादक विषय में समाधान करबा पर प्रचण्ड जोर देने छलथि। कोनो दल की छोड़ि सकैत अछि एहि विषय पर बहस आगू बढ़बाक आवश्यकता छैक हुनक कहब छलनि। शांति प्रक्रिया के महत्वपूर्ण भाग सेना समाजन अंतिम चरण में पहुंच गेल अछि उल्लेख करैत पुनः स्वैच्छिक अवकाश आ सेना समाजन प्रक्रिया एकै संग आगू बढ़ाबऽ पर बहुत जोर देने छलथि। संविधान सभा के विभिन्न समितिक प्रतिवेदन में केंद्रीय, प्रांतीय, स्थानीय सरकार उल्लेख कयल गेलाक कारणे जनताक प्रत्यक्ष सहभागिता रहलाक कारणे स्थानीय सरकार संविधान में सुनिश्चित कयल जेतैक प्रचण्ड के कहब छलनि। भारतक सामाजिक कार्यकर्ता अन्ना हजारे विस अम्बलेयर बिल के मुद्दा पर राजधानी दिल्ली के जंतर मंतर पर आई अनशन केने छथि। एहिसँ पहिने अन्ना राजघाट पहुंचल छलथि आ करीब 11 बजे ओ जंतर मंतर पहुंचल छलथि। अन्ना विगत वर्ष पहिले एक बेर जंतर मंतर सँ लोकप्रिय लोकपाल बिलक मुद्दा पर अनशन केने रहथि। भ्रष्टाचारक कथित मामला में हत्या कयल गेल व्यक्ति सभक परिवार सेहो अन्ना के आजुक अनशन में सहभागी छथि। अनशन शुरू करबा से पहिने पत्रकार सब संग बातचीत करैत अन्ना कहलनि जे भ्रष्टाचार के विरुद्ध लड़ि रहल एवं शहीद भऽ चुकल व्यक्ति के परिवार के लेल सरकार किछु नहि कऽ रहल छैक। कतेको आदमी के हत्या भऽ गेलैक मुदा सरकार चुप छैक अन्ना आरोप लगौने छलथि। एशिया कप के क्रम में बांग्लादेश में संयम शतक बनावे वाला भारतीय क्रिकेट खिलाड़ी सचिन तेंदुलकर भारत में आई पहिल बेर मीडिया के सामने आयल छलथि। पत्रकार सब संग बातचीत करैत कोनो भारतीय खिलाड़ी हुनक कीर्तिमान तोड़ऽ के लेल तेंदुलकर अपेक्षा व्यक्त केने छलथि। क्रिकेट से संन्यास लेबऽ के मुद्दा पर तेंदुलकर कहलनि जे वो क्रिकेट के मजा लऽ रहल छथि आ एहि विषय में समय अवला पर निर्णय वो स्वयं करता। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 29 डिग्री सेल्सियस रहला अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। एसएलसी परीक्षाक चारिम दिन आई विज्ञान विषय के परीक्षा संपन्न। 2 गोटे नकली परीक्षार्थी, 1 गोटे गार्ड निलंबित। जेठ 14 में संविधान बनत प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई के दावी। पश्चिम सेतु आयोजना से देश में विकास के नया आयाम थपायत वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री लेखराज भट्ट के कहब। जलेश्वर कारागार में 2 महिला कैदी बीच झगड़ा। आज जेठ 14 भीतर संविधान नहीं बनत राष्ट्रीय जनशक्ति पार्टी के अध्यक्ष एवं पूर्व प्रधानमंत्री सूर्य बहादुर थापा के ठकुआ। संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताधरि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।